हम ममता कर्ण प्रणाम करै छी अहाँ सबके। आइ 12 दिनक कथा हेतै बाल बसंत भैया के कथा सुनू अहाँ सब। एक ब्राह्मण के 7 गोट बेटा छलनि। छोटकी पुतहु गरीब घरक रहथिन, तें हुनका सासु हुनका नहि मानैत छलथिन आ नीक नुकाय खाइत नहि दैत छलथिन। जखन छोटकी पुतहु गर्भवती भेलखिन तऽ हुनका नीक नीक वस्तु सब खेबाक मन होनि लगलनि। मन होमय लगलनि, मुदा सासु सेहन्ताक कोनो वस्तु नहि खाय देथिन। एक दिन ओ हारि कऽ अपन स्वामी के कहलनि जे हमरा खीर पूरी खयबाक मन होइत अछि। हुनकर स्वामी अपन माय के कहलनि जे हम खेत जाइ छी, हमरा लेल आइ खीर पूरी बना कऽ कनिया हाथे पठा दिहे। माय परम संदेही रहथिन। हुनका भेलनि जे खीर पूरी अपने नहि खाय कनिया के खोआ देत। तैं हेतु ओ कनिया के जीह पर किछु लिख देलनि आ कहलनि, जाबत धरि अहाँ खेत पर सँ घुरि कऽ नहि आयब ताबत धरि जीह पर लिखल रहबाक चाही। तखन खीर पूरी लऽ कऽ कनिया के खेत पर पठौलनि। कनिया खीर पूरी लऽ खेत पर पहुँचलीह। आधा हुनकर बर खेलनि आ आधा कनिया के खाय लेल कहलनि। कनिया कहलनि, हम कोना खाउ? अहाँक माय हमरा जीह पर किछु लिख देने छथि। खयला सँ ओ मिटा जायत तऽ ओ बड़ फैझत करती। बर कहलखिन, खीर पूरी के कतहु नुका कऽ राखि लिअ। जखन माय अहाँ के जीह देख लेती तकर बाद आबि कऽ खाय लेब। कनिया एकटा पीपरक गाछ धोधरि मे ओहि खीर पूरी के नुकाय कऽ राखि घर गेली। हुनकर सासु हुनकर जीह देखलनि। तखन कनिया कोनो लाथे खीर पूरी खाय लेल ओहि पीपरक गाछ लग पुनः गेली। तखन कतहु हुनका खीर पूरी गाछक धोधरि मे नहि भेटलनि। ओहि धोधरि मे एक बीहड़ छलैक। ओहि मे एक नागिन रहैत छलैक। ओ गर्भवती छल। ओ सभटा खीर पूरी खाय गेल। कनिया के बड़ दुख भेलनि जे एतेक प्रयत्नक बादो खीर पूरी खेबाक हुनका भाग्य मे नहि छलनि। ओ खीर पूरी के चारू कात ताकय लगलीह आ बाजय लगलीह, आशा भेल निराशा, साँझर भेल पलास, जे मोरा खयलनि खिरिया पुरिया, तिनको पूरनि आस। किछु दिनक बाद 2टा बच्चा ओहि नागिन के भेलैक। जाहि बाध मे ब्राह्मणीक खेत छल ताहि बाध मे नागिनक दुनू पौआ खेलाइत छलैक। एक दिन ओहि पौआ के चरबाहा सब मारय दौड़ल। पौआ भागि कऽ ब्राह्मणीक लग चलि गेल। हुनका बड़ दया लगलनि। ओ झट दऽ ओकरा पथिया सँ झाँपि देलनि। चरबाहा सब आबि कनिया के पुछलकनि जे 2टा पौआ साँपक देखलियैक अछि तऽ ओ उत्तर देलनि जे एम्हर नहि आयल अछि। जखन ओ सब चलि गेल तखन पथिया उघारि देलनि। दुनू पौआ चलि गेल। घर जाय दुनू पौआ अपन माय सँ कहलक जे एकटा ब्राह्मणी हमरा लोकनि के प्राण बचौलक, नहि तऽ चरवाहा सब खेहारि कऽ हमरा दुनू गोटे के मारि दैत। एक पौआक नाम बाल ओ दोसर पौआक नाम बसंत रहैक। माय ओकरा कहलकै जे ई बात मोन रखिहे जे तोहर उपकार करौ तकर तोहूँ सब उपकार करिहैक। दुनू पौआ दोसर दिन पुनः ओहि बाध मे खेलाय गेल। कनिया अपन खेत पथार देखबाक हेतु बाध गेल रहथि। हुनका देख पौआ बाजल, हमरा लोकनि बासुकी नागक बेटा छी। काल्हि अहाँ हमरा दुनू भाइ के प्राणक रक्षा केलहुँ तें हेतु हम सब प्रसन्न छी। जे वरदान मांगक रहय से मांगू। कनिया कहलनि, हमरा नैहर आस हुए से वरदान देल जाय। दोसर दिन मनुष्यक रूप धारण कय दुनू भाइ कनियाक ओतय पहुँचलाह। ओतय कनियाक सासु भैंसुर ओ वर सँ कहलखिन, हम दुनू कनिया के भाइ छियनि। हमरा लोकनिक जन्म हिनकर दुरागमनक बाद भेल। एतय सँ अबरजात नहि रहला सँ अपने लोकनि हमरा लोकनि के नहि चिन्हैत छी। हम अपने के बहिन के बिदागरी करबा लेल आयल छी। कृपया बिदागरी कय देल जाओ। कनियाक मन आ दुनू भाइयक हठ देखि बिदागरी कय देल गेल। थोड़े दूर गेलाक बाद एक पैघ बीहड़ भेटल। ओहि बीहड़ मे तीनू गोटे प्रवेश कयलनि। ओहि बीहड़ सँ निकललाक बाद कनिया के नीक कोठा सोफा भेटलनि। बासुकिनी मनुष्यक रूप धऽ कऽ कनियाक स्वागत कयलनि। ओ सुख सँ ओतय रहय लगलीह। कनिया सँ बासुकिनी कहलनि, सुवासिन केर काज छैक जे ओ इजोत केने रहय, तैं हेतु अहाँ प्रतिदिन साँझ मे दियठ पर दीप जराउ। अहाँ आराम सँ रहू आ खाउ खेलाउ। कनिया नित्य संध्या काल दीप लेस दियठ पर राखि देथि। ओ जकरा दियठ बूझि कऽ दीप राखि देथि ओ बासुकी नागक फन छल। साँझ कय बासुकी नाग चकरी मारि बैसथि आ फन के ऊपर कय लेथि। ओ ओकरे दियठ बूझि दीप राखय। दीप गरम भऽ गेला सँ बासुकी नागक फन पाकय लगलनि। किछु दिन तऽ सुवासिन बूझि कऽ कष्ट के ओ सहलनि। जखन ओ असहाय भऽ गेलनि तऽ बासुकिनी सँ कहलनि, ई मनुष्य सब दिन भरि चानी के झरकबैत अछि। ई मनुष्य सभ दिन हमर चानि केँ झरकबैत अछि। सौंसे चानि मे हमरा फोंका भए गेल अछि। आब हमरा सह्य नहि होइत अछि। आब हम एकरा डसि लेबैक। बासुकिनी विनती करैत कहलनि, सुआसिन सुख साधारण नहि छैक। जखन ओकर जन्म होइत छैक तखने सँ बापक चानि तबय लगैत छैक। केहन एकर स्वभाव हेतैक? घर-बर केहन हेतैक? कोना ई अनचिन्हारक संग समय काटत? सासुर मे ई यश देत कि अपयश? ओतय एकरा सुख हेतैक कि दुख? एहि सभक चिन्ता सँ बेटीक बापक चानि सतत गरम रहैत छैक। एतय अपने एकरा किछु नहि कहियौक, नहि त हमरा त बड़ अयश होयत। हम एकरा एतय सँ काल्हि विदा कय दैत छी। सासुर गेलाक बाद जे फुरय से करब। दोसर दिन बासुकिनी नूआ-लहठी, गहना-गुड़िया दय जेना बेटीक बिदागरी मे ओरियान होइत छैक, कय कनियाँ केँ बाल-बसन्तक संग विदा कय देलनि। जाइत काल बासुकिनी कनियाँ सँ कहलनि से सासुर मे राति क सूतय काल ई मंत्र पढ़ि लेब तखन सूतब। दीप दिफारा जागु हरा, मोती मानिक करु घरा। नाग बढ़ौत नागिन बढ़ौत, पाँचो बहिनी विषहारा बढ़ौत। बाल बसन्त भैया बढ़ौत, डारि कोरी मौसी बढ़ौत। आशावरी पीसी बढ़ौत, खोना मोना मामा बढ़ौत। राही शब्द लऽ सूती, काँसा शब्द लऽ उठी। होइत प्रात सोनाक कटोरा मे दूध भात खाय साँझ सूति प्रात उठी पटोर पहिरि कचोर ओढ़ि। ब्रह्मक देल कोदारि विष्णुक छाँटल बाट भाग भाग रे कीड़ा मकोड़ा ताहि बाटे औता ईश्वर महादेव पड़ल गरुड़ के ठाठ आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। बासुकी किछु दिनक बाद ओहि कनियाँकेँ डसबाक लेल गेलाह। कनियाँ सभ राति सुतबा सँ पहिने बासुकिनीक देल मंत्र पढ़ि लैत छल। मंत्र सुनि क बासुकी नाग केँ डसबाक साहस नहि होइन। ओ घुरि क चलि जाथि। 3 दिन धरि जखन मौका नहि लगलनि त सभ राति कनियाँ मंत्रक जाप कय लैत छलीह। तखन चारिम दिन तमसा क बासुकी नाग हुनकर सासु केँ डसि लेलनि आ द्वारि पर 3 बेर अपन नांगरि पटकि वापस चलि गेलाह। कनियाँक घर सोना-चाँदी ओ अन्य कीमती वस्तु सँ भरि गेल। ओ सुख सँ रहय लगलीह। गोसाउनिक कथा मध्यस्थ नामक एकटा राजा रहथि। हुनका एक सय एक गोट बेटी छलनि। पैघ बेटीक नाम गोसाउनि रहनि। ओ सुन्दरि आ सुलक्षणी रहथिन। जखन ओ विवाह करबा योग्य भेलथिन त राजा विचारलनि जे एहन वर भेटय जे ओहो 101 भाइ रहतैक त सभ बहिनक विवाह एके ठाम भ जायत। तेहने वर ताकल जाय लागल। संयोग सँ नाहर राजाक बेटा बैरसी भेलथिन। ओहो 101 भाइ छलाह। हुनका सँ छोट भाइ चनाइ रहथिन। कथा बैरसीक 100 भाइक विवाह गोसाउनिक 100 बहिन सँ भेलनि। बैरसीक विवाह काल मे हुनका पाग सँ एक साँप खसलनि। ओ साँप लाबा बीछि-बीछि खाय लागल। सभ केँ आश्चर्य भेलैक। एहि समय मे साँप कतय सँ आयल? पाछाँ सभ बुझलक जे साँप बैरसीक प्रथम स्त्री आ महादेवक बेटी लीली छथि। गोसाउनिक पिता राजा मध्यस्थकेँ ई बात बुझि जे बैरसीक पहिल विवाह लीली सँ छनि, बड़ क्रोध भेलनि। ओ बैरसी आ लीली केँ गुहडाबर मे फेकबाय देलनि। गोसाउनि कोनो तरहेँ बैरसीक निहोरा-मिनती कय अनलनि। ओ सौतनिक तर मे रहबाक लेल तैयार भय गेलीह। ओकर कष्टो सहबाक लेल तैयार भेलीह। किन्तु राजा मध्यस्थक बेटी केँ श्राप देलनि जे यदि ओ डेग पिछु पानक बिरिया खाइत रहताह आ कोस पिछु कोनो तिरिया सँ गप्प करैत रहताह त जीताह नहि त मरि जयताह। जखन गोसाउनिक मुँहबज्जी होमय लगलनि तखन लीली बैरसी लग आबि क बैसि गेलीह। ओ गोसाउनि केँ बैरसी सँ गप्प नहि करय देथिन। अपनहि गप्प करय लागथि। गोसाउनि केँ एकर बड़ तामस भेलनि। ओ लीली केँ कहलनि, "लीली गे तों आंगक झिल्ली, तार मसूर सन तोहर केश, भाग भाग गे लीली हट तोरा धर्म के नहि छौ लेश।" पुनः दोसर दिन गोसाउनि बैरसी सँ गप्प करय लगलीह। ओ भरि घर बालु ओछा देने छलीह जे लीली बालु पर ओतय नहि आबि सकैत छथि। किन्तु लीली बालु पर कंगना सब राखि ओहि घर मे पैसि गेलीह। हुनका देखि गोसाउनि माहुर भय गेलीह। ओ फेर लीली केँ दुत्कारल, "कारी गे कचनारि कारी भाग पसारी, कर्म दोष के मेटतौ जनि कियो नहि पौतौ।" दुरागमन भेला पर गोसाउनि सासुर अयलीह। एतहु स्वामी केँ लीली बड़ मानथि। किन्तु गोसाउनि सासुक सोहागिन रहथि, स्वामीक सोहागिन नहि रहला सँ गोसाउनि केँ बड़ दुख होइन। ओ सासु केँ उलहन देथि। सासु कहथिन, "की करबै? सासुक सोहागिन चिनवार चढ़ि बैसथु, साँयक सोहागिन नैहर जाय बैसथु। धन्यवाद अहाँ सब गोटेके।